मोबाइल ला तू। मोबाइल नहीं देबै। ला रे। ना, मोबाइल नहीं देबै, मोबाइल नहीं देबै तऽ कह दै छियै। मारबो ना, मुँह कान भसका दो। मोबाइल मोबाइल नहीं देबो, मोबाइल नहीं। मोबाइल देबो। मोबाइल ला। मोबाइल नहीं देबो। छोटकी भौजी के होनिहारी छी, देखी आगे। पहिने कहने रहितै ना तऽ खीर पूरी कऽ के पठा दितियै ना सधोल। पानि दै छियै, मोकर सीख ले। हाँ हाँ। की भेलै के? सुनू ना। हाँ, कह ना। देखी फोन। की ओतऽ से लोग अतै, एतऽ से जे बना के पठेबै तऽ की कहतै लोग? एतै से ने ककरो जाइके छी गे। ये बतिया के है? रुकू ना। आ हम अपने ककरो पठेबै, ककरो देबै 50 गो रुपैआ आ भाड़ा देबै दुनू तरफके आ बना के भेज देबै। हाँ, छोटकी भौजीके हमरा होनिहारी छी, एतऽ से भोजनी पठाबऽ पड़तै ने। हाँ। हाँ, तो सब किछु फोने पर कऽ लिअ ना। ये हमरा खाय ला दिअ ना। कहलै। जाय के खेती पर पानी ओनाहिते पड़ि रहल है, ककरो खेती पटि जेतै दोसर कोइ के। तोरा छोटकी मोबाइल चाहिए के? लोग बड़का मोबाइल लै छै तो छोटकी मोबाइल लेबै? लब लब, हम कहै छी। जे देखी, देखी, देखी। राखू अखन। हाय। खाय ला। ए ये खाय। खेती पटल है, दोसर के खेत पटि जेतै, मोकर फुटि फुटि जाए। ये सीधा बनबै छलियै तखने मायके फोन चलि रहलै, तऽ भनसा केलियै कहाँ? बाप रे। आब कऽ दै छी। ई तऽ मोबाइल तोहर काल भऽ गेलो हन। मोबाइल पर जब लगै छै तऽ दिन राति तऽ तोरा पता है नहि चले कखन भिनसर भेलै, कखन साँझ भेलै। अब बता तऽ, 11 बजे है, अभी तक खाना नहि कहे पड़ले है। कि बतियाए लगलियै या कऽ तऽ दै छी। अहाँ कोनो करबै भनसा? तऽ हमरे जरूरी है करै छी। कि बैठिए के बतियेतै लोग? कामो करत करत बतियाए तऽ है। काज करतै की बतियतै? अखन हम खइयो कथी? तोर करेजी खइयो आँय? एक घंटा रुक नहि सकै छियै? अच्छा, हम तो कहै छियौ कि नहीं अतियै ना तऽ तू एक दू घंटा और लगा रहती मोबाइल पर। तोरा दिमाग में भुस्सा कसल गे, भुस्सा कसल हो। कथी भुस्सा कसल? तोरा तऽ मोबाइल जे दऽ देलियौ ने, काल कऽ देलियै हम। तऽ काल कऽ देलियै। मोबाइल छै घरमे तऽ ककरो फोन नहि अतै, ककरोसँ गप नहि करतै। बता दे, एक तो रौदा लेलियै ने, हमरा पहिले से टेंशन है। तऽ जाउ दूरा पर बैसब, हम कऽ दै छी, एक दू घंटा लगतै। कथी बनेबी? खिचड़ी बना देबी जे एक एक घंटा में बनि जेतै? आँय, ला मोबाइल। नहीं, मोबाइल रहतै नहीं। मोबाइल हम नहि इधर दऽ ला। सकै छी ना। फोन एने से काट देलकै, ओने से फेर माय करतै कि नहि करतै? हाँ हाँ, खाली मैं किया ने कहै छी माय बापके कि फोन करै छियै ने तऽ खाने नहि बने हैं। हँ, वएह आके बना दै छियै। अहीं बना दै छियै कि हम अपने बनबै छी? तऽ तू ही बता के हम कथी खाब? अरे, तऽ कनि देर रुक जाउ ने। कोनो धिया पुता छी? रुक जा। आँय? सियान छी, बर्दाश्त कऽ सकै छी भूख। देखिए, रुक, कहाँ गेलै हम? हैया देख। तोरा फेर कहाँ फोन जीवन काल भऽ गेलौ, जीवन काल भऽ गेलौ फोन तोरा, बुझलही कि नहि? आँय? चूरो तूरो रहै छै, फेंक लू। आँय? तोरा तऽ एको जे चाय के फिक्र नहि कि हमर मनसा कतऽ गेलै हन, काम करे है कि घर में है कि कतऽ। सबके मनसा काज करै छी की? आँय? तऽ सबके मौगी एनाहिते एगो छोड़ि इहे दे? करै छै। आँय, तोरा जकाँ नहि सबके मौगी फोने पर लगल रहै है। तऽ फोने पर लगी देखा जाइ छै ने लोकके मौगीके। ककरो कही गऽ तऽ कि अभी तक खाना नहि बनेलियै हन आ फोन से बतिया छलै माय से तऽ खाना नहि बनलै हन, तोरा थूक देहो कि नहि? थूक देहो कि नहि? बतियाम ने तऽ माय से, भौजाइ से नहि बतियेली, ककरा से बतियेली? बहिन से नहि बतियेली, ककरा से बतियेली? ये हम तऽ बड़का गलती कऽ देलियै, बुझलियै कि तोरा बात में तोरा मोबाइल खरीद देलियौ, बुझलियै? सबके जेर मोबाइले है। ला मोबाइल। ला, मोबाइल। मोबाइल ला। मोबाइल। मोबाइल ले देबही? मोबाइल, मोबाइल ले देबही तू? मोबाइल ले देबही? मोबाइल नहीं देबो, नहीं देबो मोबाइल माँ। सबके जेर मोबाइल। मोबाइल ला के। मोबाइल नहीं देबो, मोबाइल नहीं दियो वाला छी। ई मोबाइल लऽ लै छथि। एक बात बता, कथी एते एते दू दू तीन तीन घंटा बतियाइत रहै छी माय बाप से? बता ना। हाल समाचार। तऽ हाल समाचार, हाँ ठीक छै मैं, तू ठीक छै? तऽ रखै छियौ, रखै छियौ। तऽ से नहि, एना ने हाल चाल होइ है। ओना बतिया से कहीं आँय? आदमी के संतोष भेलैए? तोरा तऽ कहियो संतोष नहि होतो, बुझलही कि नहि? आ आइ के ड्रामा तोर हो, रोज रोज के ड्रामा हो। घर पर रहै छै तऽ चल भाई, कनि लेटो सेट खाना बनलै तऽ चलते। अच्छा, बुझै छी मरद काम पर गेल है तऽ तोरा सोचबाक चाही ने कि एते खाइ लए। एक घंटा लगतै, कऽ देबै। आ बतिया लगलियै, न केलियै तऽ की भऽ गेलै एहिमे? आ तोहर एक घंटा ना, 4 घंटा लगतौ। फेर हो जेतौ फोन तऽ फेर आटा की चावल चढ़ले रहतौ आ फोन बतिया दो, जरियो जेतै, जरियो जेतौ तोहर खाना। हमहूँ नहि जानै छी। आ हमहूँ ओ नहि जनै छी। मोबाइल ला ने तू, मोबाइल ला ने। देखा, मोबाइल मोबाइल सिलौटिए से ला ने तू। मोबाइल हम दैए नहि सकै छी। नहि देबही तू? हमर मोबाइल यऽ। नहि देबही तू? ना। गर्दन तब के मरियो देबो, गे, गे, गे। मरियो देबो हम, बुझली कि नहि? बताबो तो लोगों को कहबे तो की कहते कि मोबाइल खातिर मारे है ए कनको शर्म कर ना थेथर भए जाइ छै तऽ तोरा धरतौ जब भी कहबै कि अपना मतारी से बहिन से बतियाइ छै ताहि लए ताहि दुआरे मारै छी तऽ अपने थूक धरतौ लोक। हम बतिया ला कहियो मनो नहि केलियो हन हम ई नहि कहलियो कि बतियाइत बतियाइत तू खाने भूलि जो खेलकै कि नहि खेलकै सेहो सब भूलि जो तोरा नहि भूख लागल तोरा लगतौ किया तोरा तऽ भूख प्यास मोबाइल से मिट जाय हो हँ बुझली कि नहि इहे कऽ दै छी हम काम काज करै छी से तऽ मोबाइल रखबे नहि करै छी आ तोरा खरीद के देलियो से तोरा मन बहलल रहतौ इहे कऽ दै छी घरके सब काज हम मानै छियै कि तू ही करै छी तऽ टाइम से कर ना सब चीजके टाइम है खाना उना बना ले सुते बेरमे जो तऽ माय से बतियो भोरे उठ के कनि बतिया ले हाल चाल पूछल जाए ओनाहिते ना क्या बैठली तऽ बैठले छी तू मोबाइल देबही कि ना मोबाइल हम नहीं देबही तू कि ना नहीं देबही ना ला। ना मोबाइल ले मोबाइल ले तू तो नहीं- मोबाइल ला तू मोबाइल ले ले ला रे। ना मोबाइल ले देबै मोबाइल ले देबै से कह दै छी मारबो ना मुँह कान भसका दो मोबाइल मोबाइल ले देबो मोबाइल ले मोबाइल देबो। मोबाइल ला जल्दी पैक जेतै पुरना पैक छलै फाटि गेल छलै आँय, ला मोबाइल ला ला। मोबाइल ले ले मुँहे मारबो कि ठीक कर देबो। भाइ रे भाइ रे रे मोबाइल ले। रे छोरा की बात छै रे आँय रे हम दोसरे चीज लऽ कऽ परेशान छी आँय आ तो सब घरमे जे छै से अट्ठा बजर शुरू केने छै। हाँ हाँ अट्ठा मर्जर शुरू केने छी तोरा टेंशन रहता तब ना नहि नहि हमरा की टेंशन छै रे खेत पटबै लए गेल छलियै जनरेटर स्टार्ट केलियै पानि जहिना फेकलकै सौंसे पाइप फाटि गेलै 2-3 हजार रुपैआ दोसरसँ जे सुदि पर लऽ कऽ हम बाप रे। पाइप अनलहुँ हँ बाजार गेलहुँ के कहलियै कहलकै तोरा पाइप लाबे हे, कक्का से लऽ के हम पटेलियै कि नहि खेत में पानि जा रहल है। कते दिन मंगबी दोसरसँ आय कहलियै जाइ छी हमरे से जलखै कऽ लेब आ जायब खेत पर एहिठाम देखै छौ तोरा सबके हाँ कहलहुँ आय। जलखै की कलौओ हो बनल है आँय? कलौओ बनल है जलखै नहि बनल वएह ओ खेती में पानि दऽ एलियै अखने पटा के हमहूँ आबिए रहल छी गेल छली खेत दिस हाँ आ ई फोन पर लगल लगल माय बाप से बतियात बतियात खानो नहीं बनेना देख 11:30 12 बजे वाला है यार बाप रे बा हे भगवान या तऽ हमरे उठा ल या एकरे दुनू के उठा ल हे मोबाइले दुनिया छै मोबाइल से बात करबहक ताहिसँ अच्छा उठा आबि जेतऽ हैं हो सबके जे इएह लगे मोबाइल मोबाइल लाने तू मोबाइल ले मोबाइल तऽ लिख नहीं मोबाइल रहते नहीं डरामा हो अत ले ले तऽ आरो कुछो नहीं कर देखा। किछो नहीं कर सुना। मोबाइल नहीं रहतो हाथ में तब किछो नहीं कर सकै छियो हम तो हमरा तो लगे मोबाइले हाथ में रहते तो कुछ नहीं करबी तू नहीं तो अभी तक खाना बनल रहती चली ई नहीं सब केला सब हे तू मोबाइल देख ना मोबाइल से बात कर पहिने घर के काज कऽ ल तऽ घर के काज ही करै छथिन कि हमही करै छी जो खाना बनाबो खाना जो ए मोबाइल नहीं भेटतै तऽ कहाँ से हम खाना बनाबऽ मैं देखा जना यह यह गैस सिलेंडर है यहाँ पर चढ़े तो खाना बनते मोबाइले है सिलेंडर के लाउ मोबाइल जाइ छी देखा दुलारू ले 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 जो बना रे बाबू रे।